जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर में एखन हम अहाँ सबके स्वागत दरभंगा एयरपोर्टसँ कऽ रहल छी। जी हाँ, दरभंगा एयरपोर्ट एहि नववर्षके शुरुआतेसँ अपने सब देखैत हेबै जे लगातार जे छै फ्लाइटके संख्यामे कमी नजर आयल और पहिल 1 तारीखसँ लऽ कऽ लगातार अगर बात करी एखन 25 तारीख तक तऽ लगभग जे छै अल्टरनेट डे पर कहियो 11, कहियो 10, तऽ कहियो 4, तऽ कहियो 5 और लगातार ई एहि दुआरे कियाकि जे जाड़क मास छै, धुनि बढ़ै छै आओर हर बेर जे छै 8 नवम्बर 2020 के जखन ई दरभंगा एयरपोर्ट शुरू भेल ताहिके बादसँ जखनो जाड़क मास आबैत अछि तऽ धुनिके कारण ई डिले या फ्लाइटके डाइवर्सन हमरा सबके देखऽ लए भेटैत अछि। आओर एहि तरहक बात एहि दुआरे कि मौसम विभागके तरफसँ सेहो लगातार मौसमके लऽ कऽ अलर्ट जरूर छै जे बारिश हेतै। आओर अपने सब देख सकै छियै, अगर देखबै तऽ मौसम पीछा जे अहाँ सबके देखाइत हैत कैमरामे देख सकै छियै जे धुनि लागल छै आओर बुझा रहल छै जे आसपासके जिला सबमे जे बारिश भऽ रहल अछि, बरखा भऽ रहल अछि, तकर असर जे छै से मधुबनी आओर दरभंगामे सेहो बनल अछि। आओर एहि दुआरे जे छै आइके डेटमे 25 तारीखके 4टा मने हैदराबाद आओर मुम्बई मात्र 2 जगहसँ जे छै से फ्लाइट उड़ान भरलक, 2टा टेक ऑफ आओर 2टा लैंडिंग। तऽ लगातार एहि तरहक जे दिक्कत देखल जा रहल छै ई खैर ई मानल जा सकैत छै जे ई मौसम दुआरे भऽ रहल छै, लेकिन एहिके अलावो जे एयरपोर्टसँ जुड़ल जे बात सब छै, चाहे ओ कनि मनि जे डेवलपमेंट छै, यात्री सबके सुविधासँ जुड़ल जे डेवलपमेंट सब छै, जकर लगातार हमसब बात करैत एलहुँ हेँ, तऽ एखन किछु डेवलपमेंट हमरा सबके से नजर जरूर आबि रहल अछि। ई 8 फीटके जे छै से बाउंड्री वालके जे एतऽ डेवलपके काज चलि रहल अछि, एहि दुआरे कि बाहरसँ चाहे ओ वीडियोग्राफी हुए या फेर कोनो तरहके रिस्क सिक्योरिटी कंसर्न कहि सकै छियै जे केओ अन्दर फानि कऽ नहि जाय, कोनो तरहक रिस्क नहि होइ, ताहि दुआरे जे छै से ओ टीनके शेडके 8 फीट तकके ओ बाउंड्री वाल एखन देल जा रहल अछि आओर एकर काज हमसब एतऽ होइत देखलहुँ हँ। तऽ ई एकटा नीक बात छै जे अगर यात्रीसँ जुड़ल कोनो तरहक डेवलपमेंट एतऽ भऽ रहल अछि तऽ ई लागैत छनि जे सरकारके किछु हद तक नजर तऽ एतऽ जा रहल छनि। आओर इएह उद्देश्य हमर सबके बेर बेर दरभंगा एयरपोर्टसँ आबिकऽ रिपोर्टिंग करऽके जे एतऽसँ जुड़ल जे छोट छोट डेवलपमेंट छै, कियाकि उड़ान स्कीममे दरभंगा एयरपोर्ट बहुत बड़का स्थान अपन बनेलक, प्रथम स्थान जे छै से बनेलक आओर लगातार मिथिलावासी ओहिमे सपोर्ट करै छथि। तऽ हुनका सबसँ जुड़ल जे सुविधा सब छनि हमसब लगातार तैं रिपोर्टिंग पर एतऽ आबैत रहै छी ताकि सरकारके तरफसँ नजर सेहो एहिपर बनल रहै। जे मीडियाके तरफसँ अगर बात उठैत रहै छै तऽ लागै छै जे डायरेक्ट ओ सरकार तक जरूर पहुँचैत रहै छै। अगर हुनका सबके बात करी अगर अहाँ परमानेंट टर्मिनलके तऽ ओहि सबमे लागै छै एखन बहुत समय लागऽवला छै, लेकिन जे तरहक छोट खाट जे सुविधा छै, जेनाकि एतऽ एकटा पुलके निर्माण सेहो भऽ रहल अछि जे पोटा केबिनसँ जे निकलि कऽ ओते दूर चलि कऽ आबऽ पड़ै छलनि यात्री सबके, तऽ से आब नहि आबऽ पड़तै। आओर ई पुलके निर्माण भेलाके बाद जे छै से ओतऽसँ इन गेट बनतै आओर एतऽसँ जे छै से ई आउट साइड ई आउट गेटे रहतै, मतलब एतऽसँ सब यात्री सब बाहर निकलतै तऽ ओतऽसँ इन गेट बनायल जेतै। तऽ एहि तरहक जे छोट मोट डेवलपमेंट छै से बहुत जरूरी छै। हालाँकि जहाँ तक जमीन आवंटित करऽके बात छै तऽ ओहियोमे जे प्रोसेसिंग छै से आगू बढ़ि रहल अछि आओर आशा कयल जा सकै छै जे बहुत जल्द जे छै से एहिपर काज हेतै। आओर जे दरभंगा एयरपोर्टके जे भविष्यमे लोक सपना देखने रहथि मिथिलावासी जे ई डोमेस्टिकसँ कहियो इंटरनेशनल हैत, तऽ शायद स्टेप बाय स्टेप या कदम कदम बढ़िकऽ जे छै से ओहि तक जरूर हमसब पहुँचब। आओर एहिसँ जुड़ल खाली एतबा नहि, अगर कार्गोके सेवा कही तऽ उद्योगसँ जुड़ल जे लाभ छै सेहो सब लगातार हैत। आओर एहिके बाद मेडिकल तरफसँ देखियौ तऽ अगर दिल्ली एम्ससँ डॉक्टर सबके एनाइ हेतनि तऽ ओहो ई दरभंगा एयरपोर्ट एकटा मात्र जरिया छै जाहिमे अगर एहन कोनो मेडिकल इमरजेंसी पड़तै तऽ ओतऽ दिल्ली एम्ससँ जे छै से डॉक्टर सब एतऽ एवेलेबल हेतथि। तऽ एहि तरहक जे सुविधा सब छै से एयरपोर्टसँ जुड़ल अछि। आओर एहिमे चाहियनि कि सरकारके आओर कनि कंसर्न भऽ कऽ आओर कनि नीकसँ ध्यान दऽ कऽ जे छै से एहिपर काज करथि। आओर जे छोट छोट डेवलपमेंट छै, जाबे तऽ एकर कोनो परमानेंट सॉल्यूशन नहि होइ छै, जाबे परमानेंट टर्मिनल नहि बनै छै, जमीन आवंटित कऽ कऽ जे छै से पूरा व्यवस्था नहि कयल जाइ छै, तऽ छोट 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 जुड़ल जे यात्री सबसँ जुड़ल जे सुविधा सब छै, जेना एतऽ टेम्प्रोरी शेड बनेनाइ या एहि तरहक सुविधा छै, से जरूर चाहियनि सरकारके जे यात्री सब ला ई काज सब जरूर करथि। हालाँकि लैंडिंग आओर टेक ऑफमे जे मदद करै छै ग्राउंड लाइट से तऽ लागि चुकल अछि आओर ओहिके मददसँ जे छै लैंडिंग आओर टेक ऑफमे कनि मदद तऽ जरूर भेट रहल छै। वायरलेस सिस्टमके बात करी तऽ ओहि सबमे एखन समय जरूर लागि रहल छै, लेकिन आशा कयल जा सकैए जे आबयवला निकट भविष्यमे दरभंगा एयरपोर्ट जहिना उड़ान स्कीममे अपन नाम बनेलक हँ, तहिना जे छै सरकार एहिपर नजर बना कऽ आओर ज्योतिरादित्य सिंधिया जे एकर मंत्री छथि से एहिपर नजर बना कऽ एकर डेवलपमेंटसँ जुड़ल काज सब कऽ कऽ जरूर एहि दरभंगा एयरपोर्टके जे छै मिथिला लए जे एकटा नव पैख लागल छलए, जे आत्मनिर्भर मिथिलाके जे निर्माण भेल छलै ओहि दिन, तऽ तकरा जे छै से पूरा करत। तऽ लगभग अपने सब देख सकै छियै जे आइके जे विमान सेवाके आइके जे उड़ान छल से चारिटा रहि गेलै, एहि दुआरे कि मौसम बहुत खराब छै। आओर अपने सब देखे सकै छियै जे कोन तरहक मौसम छै, लगभग हवा बहि रहल अछि आओर ई बारिश जे भऽ रहल अछि बरखा आसपासके जिलामे, तकर असर जे छै पूरा ई एहिपर दरभंगा आओर मधुबनी जिलामे सेहो नजर आबि रहल अछि। देख सकै छी अपने सब जे एतऽ जे अहाँ सबके बोर्ड नजर आबैत हैत, भारत सरकार योजना एवं विकास विभाग मद का नाम सांसद स्थानीय क्षेत्र विकास योजना अंतर्गत स्वीकृत माननीय सांसद दरभंगा श्री गोपाल जी ठाकुर द्वारा अनुशंसित योजना का नाम दरभंगा एयरपोर्ट के पास एनएच से लेकर एयरपोर्ट के मुख्य गेट तक यात्री शेड पाथवे फाइबर का निर्माण। तऽ एकर जे बोर्ड देख रहल छी अपने सब, लगभग हमसब कार्यो होइत जे छै से कनि दिन पहिले देखने जरूर रहियै पछिला महीना सबमे जे एतऽ टेम्प्रोरी शेड जे छै यात्री सब लए से बनैत रहै। आओर देख सकै छियै जे स्क्रू आओर ई जे ऊँच कयल गेलै ई पिलरके एतऽ लगा कऽ, आओर एहिपर जे स्क्रू सब लागल छै से वएह टेम्प्रोरी शेड जे बनैत रहै तकर ई स्क्रू सब छै। लेकिन ताहिके बाद ओहिपर रोक लागि गेलै। आब कारण जेहो रहल हइ, लेकिन किछु भऽ सकै छै जे कानूनी दाव पेच होइ या फेर जेहो तरहक परेशानी भेलै, ताहि दुआरे जे छै से ओहि टेम्प्रोरी शेडपर सेहो रोक लगा देल गेलै। तऽ लगभग एहि तरहक जे डेवलपमेंट छै छोट खाट से भेनाइ बहुत जरूरी छै, कियाकि खाली बर एखन जाड़के मास छै, एहिके बाद फेर गर्मी आओर लगभग लगातार जे छै यात्री सबके बहुत रास दिक्कत एहि एयरपोर्टपर यात्रा करऽमे झेलऽ पड़ै छनि, चाहे ओ गर्मी होइ या फेर बरखा होइ। तऽ ई जे टेम्प्रोरी शेड छै, जाबेत कि पूरा परमानेंट टर्मिनल नहि बनै छै, परमानेंट शेड नहि बनै छै, ताबेत ई बननाइ बहुत जरूरी छै। तऽ अभी सरकारके चाहिए जे एहि सब पर नजर दऽ कऽ जे छै से ई छोट मोट जे काज छै तकरा पूरा करथि आओर लगभग यात्री सबसँ जुड़ल जे सुविधा सब छै ताहि लऽ कऽ लगातार हमसब एहिना दरभंगा एयरपोर्टसँ एकर अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ अबैत रहब। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, दरभंगा एयरपोर्ट, दरभंगा।